मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबू महान दार्शनिक छलाह। मैथिली साहित्यमे जे जे प्रयोग ओ केलखिन, हमरा सबके कम देखबऽ देखऽमे सुनऽमे अबैए, ताहि लए कऽ हुनका हुनकर सब रचना कालजयी रचना बनि गेल छनि। तऽ बेस, लेल जाउ आजुक जे ई कथा यात्रा छै। एहि कथा यात्रामे हिनकर एकटा नवका रचना हम राखि रहल छी अपना चैनलके लेल। ई रचनाके शीर्षक छियै जेंटल कनिआ मूरख वर। जेंटल कनिआ मूरख वर। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। सरस्वती दाय अत्यन्त संस्कारिणी आ चमत्कारिणी छली। दुर्गा ओ गीता पाठ करैवाली। बजबाक चमत्कार तेहन जे अरिकोचके अरिकञ्चन कहैत छली आ बंसवारिके बसवारिके बंसवारि कहैत छलखिन। परन्तु भगवानो तऽ विचित्रे कौतुक कौतुकी छथि। हुनका विवाह भेलनि भदेशक मौजेलाल झा, जे निट्ठा दक्षिणाहा गृहस्थ छलाह, सालमे 500 मन अल्हुआ उपजेनिहार। जहाँ सरस्वती दाइ छबिकऽ सजमनिके साजमनि कहैत छलखिन, तहाँ मौजेलाल झा कदुआ बजैत छलाह। विवाह काल सहस्रो प्रयास कयला उत्तर हुनका मुँहसँ सहस्रशीर्षा मंत्र नहि बहरा सकलनि। प्रथमे रातिमे सरस्वती दाइ अपना स्वामीके धुसय लगली। पुछलथिन जे की अहाँ मिथिला भाषा बाजि सकै छी? मैथिली भाषा हमरासँ गप करू तऽ। परन्तु दियराके कातमे रहैवला मौजेलाल झा हँ पंचकोशक कन्यासँ की बजतै? चुपे रहि गेला। जखन सरस्वती दाइ बहुत दिक केलखिन तऽ बजला, हमराके जैसने बोले आयत वैसने ने बोलब। हीन उछन्नर बड़े करै छथि। सरस्वती दाइ झमा कऽ खसि पड़ली। माथ पर हाथ दऽ कऽ बैसि रहली। दैव रे दैव, केहन लोकसँ पाला पड़ि गेल हमरा! आब मौजेलाल झाके कंठ फुजलनि। पुछलखिन जे अब चुपे बड़े हो गेलन, एतना देरसँ फटफट करैत रहलन आ अब बोलती काहे बंद हो गेलन? ओहि राति सरस्वती दाइ संकल्प कयलनि जे आजन्म ब्रह्मचारिणी रहब बरू कबूल, किन्तु एहन गंवारसँ अपना शरीरक स्पर्श नहि होमऽ देब। ओ नीचाँमे कुशासन बिछा कऽ सुति रहली। मौजेलाल झा पुराइ केलथिन, ले बलैया, हिन तऽ चटैया पर मे बड़े चल गेलन, भुइयाँमे ओतना तकलीफ करैके कोन काम है? ई कहैत मौजेलाल झा पहुँच गेलथिन। सरस्वती दाइ आँखि मुनि कऽ सुति रहली। मौजेलाल झा पुछलथिन जे ओ गोरमे गोरके अङ्गुरीमे की हो गेल है, कैसे के छूटत? सरस्वती दाइ आँखि झपने कहलथिन, सामान्य व्रण अछि, नीमक तेलसँ छूटि जायत। व्रण मने कनि छोट छिन कोनो घाव छै, ओहिमे नीमक तेल लगेबै तऽ ठीक भए जेतै। ई कहि सरस्वती दाइ सुति रहली। परन्तु मौजे लालके नींद नहि पड़लनि। ओ अपन योग्यताके अभाव ससुरका द्वारा पूर्ति करय चाहलनि। चुपचाप भनसाघरमे जा कऽ नोन तेल सानि कऽ मुट्ठीमे नेने अयलाह आ सुतल पत्नीके घाव परमे औंस देलथिन। सरस्वती दाइ छिलमिला उठली। बजली, अहाँ हमर कनगुरियो आङ्गुरके स्पर्श करबा योग्य नहि छी, फराक रहू हमरासँ। मौजेलाल झा अप्रतिभ होइत बजला, देखू धन्धा, अपने बोललनि जे नीमक तेल लगेलासँ छूटत, आब हमरा के उल्लू धुथू करै छथि। नीमक तेल ऐसन न होइत है तऽ कैसन होइत है? तहियासँ मौजेलाल झा नाना उपाय कऽ कऽ हारि गेलाह, किन्तु सरस्वती दाइ सन्तुष्ट नहि भेलथिन मौजेलाल झासँ। सासुरो गेला उत्तर सरस्वती दाइ अपन टेक नहिए छोड़लखिन। मौजेलाल झा के पृथक शैया बथान पर विधान तऽ पसन्द नहि छलनि, परन्तु पण्डिता पत्नीक समीप जयबाक साहस नहि पड़ैत छलनि। अभिमानिनी भारजाक दर्प चूर्ण करबामे ओ असमर्थ छलाह, अतएव लज्जित आओर पराजित जकाँ रहैत छलाह। तथापि एक राति मौजेलाल झा किछु साहस केलथिन। पुछलथिन जे अब एरत केतना केतना रोज चलत? हमराके की हुकुम मिलैत है? गर्विता पत्नी उत्तर देलथिन जे अहाँ पहिने हमरासँ गप करबा योग्य तऽ हो। मैथिली भाषा सीखू। मौजेलाल झा बजला, मौजेलाल झा बजला, हमराके कोना कोनो बखत फुर हमराके कोनो बखत फुर्सत रहैए जे सीखब? एसगरुआ आदमी ठहरली, दिन भरि खेती बाड़ीके धन्धा है, माल जाल है, फेर हाट बाजार है, मामला मोकदमा है, तब कैसे काम चलत? सरस्वती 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 गर्वपूर्वक कहलथिन जे अहाँ नित्य रातिमे 2 घण्टा हमरासँ पढ़ल करू। तहियासँ मौजेलाल झा आ पत्नी मौजेलाल झा अपना पत्नीके विद्यार्थी बनि गेलाह। सरस्वती दाइ कहलथिन जे पहिने अहाँ शब्दक शुद्ध शुद्ध उच्चारण हमरासँ सीखू। हमर नाम बाजू तऽ। मौजेलाल झा बजला, सरस्वती। सरस्वती दाइ बजली, छी, सरस्वती कहियौ। मौजेलाल झा लाखो प्रयत्न कयला उत्तर सरस्वती नहि कहि सकला। ओ सरस्वती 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 रटिते रहि गेला। पत्नी भर्त्सना करैत कहलथिन, अहाँ कालिदास कालिदासवला पढ़ि करैत छी, मोनमे अबैत अछि वएह बात कऽ दी, किन्तु की कहू, जखन एतबा भऽ जायत तखन हम आगाँ पढ़ायब। सरस्वती देवी सुति कऽ उपन्यास पढ़य लगली आ मौजेलाल झा भरि राति सरस्वती सरस्वती रटिते रहि गेला। सरस्वती खिसियाइत बजली, कन्यादानक लेखकके हम की कहियौन, कन्यादानक लेखकके हम की कहियौन? हुनका बुच्ची दाइ तऽ सुझलनि, हुनका बुच्ची दाइ तऽ सुझलखिन, किन्तु एहन एहन भुच्चर मूर्खराज सब नहि सुझलनि हुनका। हँ, हमरा तऽ उनटे कपार पर पड़ल। हँ, एहिपर लिखैवला केओ नहि अछि। श्रोतागण, कन्यादानो हिनके लिखल छियनि। ओहिमे बुच्ची दाइ जे छथिन से कनि नहि पढ़ल लिखल छथिन आ हुनकर वर जे छनि से खूब अप टू डेट, आ एहिमे उनटा भऽ गेलै। दोसर दिन मौजेलाल झा बथान जाय लगला तऽ पत्नी कहलथिन जे देखू, आइ अरदरा पाबनि हेतै, पर्याप्त दूध चाही। मौजेलाल झा बजला, दूधके कोन कोनो कमी है? मगर ऐसके पतराके हाल केंगतके बुझा गेल। अच्छा, तऽ सकरात कोना कोन रोज है? सरस्वती पंचांग देखैत बजली, संक्रांति कहियौक। मौजेलाल झा, लाग पाँचो भी तऽ लगिचायले होइत ने? सरस्वती कान मुनैत बजली, ओहो, कानमे जेना गोली दागि देलक यौ, नाग पंचमी कहियौ, लग पाँचो किया कहै छियै यौ? मौजेलाल झा, तब आइ अरदराके पाबनिमे की करैके होतै? सरस्वती दाइ, खीर पूरी बनतै, ब्राह्मण भोजन हेतै। मौजेलाल झा, तब तब केकरा केकराके न्योता देबऽके हेतै? सरस्वती कहलखिन जे जे विद्वान होइत, गायत्री जपैत होइत, हुनके सबके नोत देबनि। मौजेलाल झा, विद्वान तऽ एहि जवारमे एगो जगन्नाथ ओझा छथि, मगर गायत्री जपैके हाल तऽ हमरा मालूम नहि हइ। सरस्वती दाइ, राम राम, शब्द सब शब्द सबके एना लठ लाठीसँ किया मारिकऽ बजै छियै यौ? मौजेलाल झा, जगन्नाथ, हरिचन्दर, सत्यनारायण। सरस्वती दाइ शुद्ध करैत कहलथिन, जगन्नाथ, हरिश्चन्द्र, सत्यनारायण। मौजेलाल झा, हँ हँ, एह, तीनूके जिम्मा देबै। संदूकचीमे से बड़का बड़का छिप्पा कटोरा निकाल लेब आ घरमे तऽ सब किछु मौजूदे हवे। हँ, घिउ, राहड़िके दालि। सरस्वती दाइ, घृत, राहड़िके दालि कहियौ, तरकारी कथीके हेतै? मौजेलाल झा, छप्पर पर कदुआ फड़ले है, बाड़ीमे अलुआ बाड़ीमे से अडुआ उखाड़ लेब। सरस्वती दाइ शुद्ध करैत बजली, साजमनि कहियौ, आडू कहियौ। मौजेलाल झा, हँ उएह, हमराके एतना जीव ऐँठिके बोलऽ नहि अबैए, आब बथानो जाके बखत हो गेल। सरस्वती दाइ माथपर हाथ लऽ कऽ झमाए कऽ खसि पड़ली। हाय हाय, केहन भारी गमारक हाथमे हम पड़ि गेलहुँ। एहि मूर्ख मण्डलीमे हमर गुण के बुझत? रातिमे सरस्वती देवी अपना स्वामीके खूब गञ्जन केलखिन, खूब गञ्जन केलखिन। मौजेलाल झाके निपट्ट गंवार, वज्र बनिहार, प्रचण्ड भटियार, निठट्ट महिसवार आदि नाना उपाधिसँ विभूषित करैत कहलथिन जे अहाँके हमरासँ विवाह करबाक कोन अधिकार छल? हमरा गामक हरहो सुरहा सब अहाँसँ नीक मैथिली बजैत अछि। अहाँके संस्कृतिके लेस लेस मात्र गन्ध नहि अछि। साहित्य ओ कलाके कोनो सम्पर्क नहि अछि। हँ भोनू बाबू न जाने पेट भरनसँ काम, एको रत्ती लज्जा नहि होइत अछि? साहित्य संगीत कला विहीन साक्षात पशुपुच्छ विषाणहीन इत्यादि इत्यादि सरस्वती दाइ श्लोक पढ़ि देलखिन। क्रोध आ ग्लानिक द्वारे सरस्वती दाइके नेत्रसँ झरझर अश्रुपात होमय लगलनि। जखन मौजेलाल झाके सभटा सुनल भऽ गेलनि तऽ पत्नीके आश्वासन दैत बजला, आब लोर चुएलासँ कोन फायदा? हँ, हियाँ खाउ पीउ मौज करू, चारि चारि गो भैंस है, दही दूध घी खूब ठेल कऽ खाउ। एमरी खैनी बिकायत तऽ निमन साड़ी महनार से लेने आयब, निमन साड़ी महनार से लेने आयब। अगर ऊखमे ऊख ऊखके चलती हो गेल तऽ गहनो गुड़िया सब बना देब। हँ, बोलू कोन कोन चीजके हँ ख्वाहिश अछि? हँ, बाजू। बिजौठ, हँसुली, कमरकस। सरस्वती दाइ अधिक नहि सुनि सकली। कहलखिन, हाय हाय, कानमे बरछी किएक भोकै छी? हमरा एहि सभक बातक कष्ट नहि अछि। मौजेलाल झा बजला, तब कोन बातके रंजिश है जे एना हमरासँ उखड़ल उखड़ल रहैत रहत हथिन? हँ, असलियतमे देखू तऽ किछु बात तऽ नहि है। आओर अगर अगरचे इहाँ इहाँ जास्ती तकलीफ बुझाय तऽ नैहरा खत भेज दियौन जे किछु रोजके वास्ते, हँ, रोसरद्दी कराके लै जैतनि। सरस्वती झा, अहाँ हमरा हृदयके भाव नहि बुझि सकै छियै। मौजेलाल झा, अगर। सरस्वती झा फेर अगर यदि बजैत की होइत अछि? मौजेलाल झा, मगर। सरस्वती झा, मगर नहि, किन्तु कहियौ। मौजेलाल झा, अहाँ तऽ हमर जुआने पकड़ि लै छी। आब हम बोलू तऽ केना बोलू? हँ, बिहान अंगुतियामे। सरस्वती झा, अंगुतिया नहि, प्रातःकाल कहियौ। मौजेलाल झा, अच्छा भाइ, सएह सएह रहौ, मगर कतबो तऽ सुन बतबो तऽ सुन लिअ। कहऽके मतलब ई हइ जे ई कथाके तात्पर्य कहियौ, कहऽके कथाके तात्पर्य कहू। मौजेलाल झा, बाप रे बाप, अहाँके नैहरामे एतना संस्कृत के पढ़ा देलक जे हमरा जानके आफत भऽ गेल यऽ? सरस्वती राय, हे भगवान, अहाँके जिह्वा कोन धातुसँ बनल अछि? हँ, संस्कृतक ओना संस्कार नहि करियौ। मौजेलाल झा, अच्छा, तब मुख्तसरमे बात ई है जे हमराके कचहरीमे लाट दाखिल करैके है। बिहान मुजफ्फरपुर जाइके पड़त। अगर कोइ चीजके जरूरत होइ तऽ बोलू ने, लेने आयब। सरस्वती दाइ, हमरा एकटा गीता चाही, हमरा एगो गीता चाही। आर की कहू, यदि भेट जाय तऽ एकटा भलमानसो नेने आयब। भलमानुस किताबके नाम ओ कहलखिन, भलमानसो नेने आयब। मौजेलाल कहै छथिन जे गीतके किताब तऽ जौन जौन रङ्गके मिलत से हम लेने आयब, गजल, ठुमरी, कजरी, लबनी, बारहमासा। मगर भले आदमी, अहाँके वास्ते हम कहाँ कहाँ खोजने भेल फिरब। आर जौन बात कहू, हमरा ई बात जे से है हमरा से बर्दाश्त न हो सकैए। भले आदमी, अहाँ लए हम लऽ आनब, ई हमरासँ बर्दाश्तसँ फाजिल अइ। सरस्वती जाय, मियाँ बुझलनि उजरे पियाज, मियाँ बुझलनि उजरे पियाज। भलमानुस उपन्यासक नाम छियै आ गीताके श्लोक श्लोक छै, गीत नहि। गीतामे श्लोक होइ छै, गीत नहि होइ छै। यदि गीते अनबाक हुए, गीते अगर अहाँके अनबाक हुए तऽ विद्यापति पदावली नेने आयब हमरा लेल, विद्यापति पदावली। मौजेलाल जय, की बोलली? विद्यापति विदापति? हमराके एतना नाम, हँ, याद रहनाइ मुश्किल है। एतबेमे पुर्जी, एक ठो पुर्जीमे लिखके हमरा अदबाहीके जेबीमे गोलगलामे राख दिअ। हँ, देखब कैथी हरफमे लिखब। मौजेलाल झा मुजफ्फरपुर गेला। ओतऽ मामलाके मामलामे ओझरा गेला। दू एक किता नालिश दायर करबाक रहनि, एक मामलामे पैरवी करबाक रहनि, ताहि सबमे 15 दिन समय लागि गेलनि। सरस्वती दाय उपालब्धपूर्ण पत्र लिख पठौलथिन। सारांश ई जे अहाँ कालिदासक अभिशापित यक्ष जकाँ प्रवासी बनि गेलहुँ। ओ तऽ भला मेघके दूत बनाके अपना विरहिणी नायिकाके ओतऽ पठौलक, किन्तु अहाँ एकटा पत्रो पठायब आवश्यक नहि बुझैत छी। प्रोषित पतिक नवोढ़ा व्यथा अहाँके अनुभव करक चाही। हम एकान्तवासिनी योगिनी जकाँ जीवन व्यतीत कऽ रहल छी। यदि अयबामे विलम्ब हो तऽ कृपया दू अक्षर लिखियोके तऽ पठाउ जे वियोग जे जे वियोगनसँ दग्ध हृदयके शान्ति हमरा कनिए भेटय, इत्यादि इत्यादि। जखन पत्नीक अलङ्कृत भाषामे पत्र मौजेलाल झाकेँ भेटलनि तऽ ओ घबरा गेलाह, किएक तऽ जहाँ सरस्वती दाइ काव्य रचना करैत छलीह तहाँ मौजेलाल झा केवल हुट्ठा धरि पढ़ने छलाह। अतएव ओ दौड़ल दौड़ल कचहरीक मुंशी राय मुंशीसँ राय मशविरा करय गेलाह। मुंशियो जी तेहने छलखिन, केवल कचहरिएके उर्दूमे मोछ पाकल छलनि। प्रेम पत्र पढ़बाक आ लिखबाक तऽ कहियो काज नहि पड़ल छलनि। अतएव ओहो मुश्किलमे पड़ि गेलाह। परञ्च फेर ओ मुंशिए रहथि। मजमूनक अन्दाज लगा कऽ जवाब बजाप्ता मसविदा तैयार कऽ देलथिन, जकर नकल नीचाँ देल जाइत अछि। केना लिखलखिन से सुनियौ। मन के मौजे लाल झा बल्द कुंजी लाल झा मोताफा साकिन मौजे भैंसबाड़ा थाना बरियारपुर परगना दियारा की तरफ से मुसम्मात सरस्वती देवी को मुनासिब सलाम बंदगी पहुँचे। हाल गुजारिश यह है कि चंद जरूरियात की वजह से मन फकीर वक्त मुकर्रर पर हाजिर नहीं हो सका, जिसके लिए फिदवी को निहायत रंज ओ अफसोस है। मुंसिफ दोआब के इजलास में तबस्सुम वाला मामला पेश है। तवादी वाला मुकदमा अदम पैरवी में खारिज हो गया और सफरनामा साहब के यहाँ सानी सानी तहवीज होने में अभी देर है। इन सब मुतफरकाती कार्रवाइयों के लिए कम से कम एक हफ्ते की मोहलत के लिए आपसे इस्तगासा करते हैं। आप आपके कबूली आपसे कबूलो मंजूर करने की शुक्रगुजार होंगे। बजू बयूजिब फिहरिस्त 3 अदद किताबें 3 रुपया 12 आना में, जिसका निस्फ 1 रुपया 14 आना होता है, आपके वास्ते खरीदी हुई है, जिनका रसीद आने पर पेश की जाएगी। और मोहब्बत में जुदाई का सदमा होना फायदे की बात है। हमको भी आपके बगैर बहुत नुकसान पड़ रहा है और इस तहरीर के में बयान नहीं हो सकता। आपका शौहर मोजेलाल झा व कलम खास। जखन ई पोस्टकार्ड सरस्वती दाइके पहुँचलनि तऽ हुनका पुनः दोसर प्रेमपत्र लिखबाक साहस नहि भेलनि। मजेलाल झा गाम गेला तऽ सरस्वती दाइ अविरोध करैत कहलथिन जे स्त्रीके ओहिना चिट्ठी लिखल जाइ छै? अहाँके एको रत्ती रस नहि अछि। रस ककरा कहै छै से बुझितो छियै? मजेलाल झा धुत तोरीके बला, रसके मतलब हँ कैला ने बुझल आयत? हँ आमके रस, कटहरके रस, ऊखके रस। सरस्वती दाइ बस बस रह दिअ, अहाँ सोझे सोझे मोटका अर्थ जनै छियै। लक्षणा व्यञ्जना कोनो लक्षणा व्यञ्जनासँ कोनो सम्पर्क नहि। व्यङ्गक आशय बुझै छियै? मौजेलाल झा आब कहू, हमरासँ दिली दिलगी करऽ लगली? भला बेंगके के नहि चिन्हत? लड़िकारीमे केतना बेंग ढाबुसके मार देने होयब। सरस्वती जाय हाय हाय, कोना बुझाउ? अहाँ साहित्य पढ़ू। आइसँ हम अहाँके विद्यापतिके पदावली पढ़ाओल करब। रातिमे जखन भोजनादिके निश्चिन्त भए दम्पति शयनागारमे गेला तऽ सरस्वती देवी पदावली खोलि कऽ बैसली। पदमे नक्शीक वर्णन छलैक। सरस्वती दाइ बुझाबऽ लगलखिन, देखू, एहिमे सुन्दरीके भावक वर्णन छै। दुनू भाव तेहन लगैत छनि जेना कामदेवक दूटा काजरक धनुष होय जोड़िके राखि देने होय। आहा, की सुन्दर उत्प्रेक्षा छै! कवि अपन उपमा देबऽमे तऽ हद कऽ देने छथि। मौजेलाल झाके कविके चमत्कार पर तऽ दृष्टि गेलनि वा नहि से तऽ नहि जानथि, किन्तु पत्नीके भावके ओ गौरसँ तकलथिन। सरस्वती दाइ आगाँ बढ़ली, मुख मनोहर अधर रंगे आ फूलल माधुरी कमल संगे। एहिमे सुन्दरीके मुखमण्डलके वर्णन छैक। मुखक शोभा कमल समान मनोहर, तकर बीचमे ठोरक लाल रंग माधुरीक फूल जकाँ। कवि उत्प्रेक्षा करैत छथि। जे कमलक संग-संग जेना माधुरीक फूल फुलायल हो। की बुझलिऐक? मौजेलाल झा अध्यापिकाक ठोरमे गहकी नजरिसँ तजबीज करऽ लगलाह। आगाँक पद आओर कठिनाह छलै। पीन पयोधर दुब्बरि गाता आ मेरु उपजल कनक लता। सरस्वती दाइ थकमकाय लगली। तावत मौजेलाल झा निर्विकार भावसँ पूछि बैसलथिन जे पीन माने तऽ बुझली जे पीनी तमाकू जे हुक्कामे भरि कऽ बुढ़िया सब पीबैत हइ। पीनी तमाकू मगर ई पयोधर कोन चीजके नाम है? सरस्वती दाइ कठिन संकटमे पड़ि गेली। कहलथिन जे आब कोनो आब कोनाके अहाँके बुझाउ, ई तऽ साधारण शब्द छैक। देखू, पीन माने पुष्ट आ पयोधर मेघोमे के कहै छै, आ किन्तु एहिठाम तऽ किछु विशेष अर्थ छै पयोधरके, से नहि बुझै छियै? मौजेलाल झा तब जौन अरथ होय से खुलासा समझा के हमरा कहू। हमरा जादा फुर्सत न हवे, एक एक ठो हँ दस्तावेजो खोज कर अभी निकाले के है। सरस्वती दाइ बजली, बड्ड मुश्किल, बड्ड मुश्किल, कोना अहाँके बुझाउ? अच्छा, पहिने उपमे बुझा दैत छी। देखू, गोर नारि दुब्बर पातरि स्त्रीके सोनक लताक उपमा देल गेल छैक। दुब्बर अछि तेँ लता, चमकैत अछि तेँ सोन। तेहन लतामे दूटा फल उत्पन्न भेल छैक से दुनू फल तेहन विशाल बुझि पड़ैत छै जेना एक जोड़ पर्वत राखल हो। आब बुझलियैक? मौजेलाल झा, बाप रे बाप, अहाँ तऽ बुझौअलि बुझाबय लगली। सोनाके लत्तीमे पहाड़ कैसे के फड़तै? ई अजगुत बात कोहरा कदुआ कहती तऽ भला पतियाइयो जैती। हँ, जौन ई बात लिखलक से भारी झूठा है। तऽ ई अलङ्कार कहबै छैक? मौजेलाल झा, अलङ्कार फलङ्कार हम नहि जानी, जे असलियत बात होइ से साफ साफ खोल कर बतलाउ। सरस्वती दाइ आँखि निहुराके अपना दिस ताकय लगली। शिक्षार्थियोके ध्यान ओम्हरे आकृष्ट भऽ गेलै। एकाएक मौजेलाल झाके पदक अर्थ लागि गेलनि। बजलाह, ओहो, आब बुझली, ई बात एतना रोजसँ काहे ने कहैत रहली? सरस्वतीक छाती धड़कय लगलनि जे ई गवार अपना मोनमे की बुझलक से नहि जानि। तावत मौजेलाल झा आगाँ बढ़लाह। सरस्वती दाइ पाछाँ हटैत बजली, आब अहाँके आब अहाँके पद आब अहाँके पद बुझू, आगाँके पद बुझू। मौजेलाल झा बजलाह, आगूके पद रहऽ दिअ, हम तऽ मुरुख हती, जास्ती बात बनाबे न अबैए, कामके से मतलब। सरस्वती दाइ अपनाके छोड़बैत चिचिया उठली, छोड़ू हमरा, किएक धेने छी, मूर्ख पशु गवार। मौजेलाल झा बजलाह, आब चाहे कुच्छो कहू, हम हमरासँ बाँच न सकत हती। एतनो पढ़ल रहू, लेकिन हथी तऽ आखिर मेहरारुए ने। ताकतमे हमरासँ तऽ जीत न सकत हती। हम अहाँके लखे बुड़बक हती, लेकिन एहि मौजेमे 1.5 पाइके मिल्कियत तऽ हमरे है ने। एक बार जौन बात हमरा दिलमे बैस गेल, फेन ओ हट न सकत। अहाँके नैहरासँ नैहराके गर्व अछि, गर्व अछि तऽ हमरोके गर्व करैके अबैए। मकारमे एहन प्रयोग देख सरस्वती दाय हँ सिहरि उठली। बजली, गरभ नहि, गर्व कहियौ। मौजेलाल झा बजला, गरभ कहियौ, गरभ कहियौ, सभटा एके चीज छियै। आब हमरासँ जास्ती हमरा जास्ती नहि सिखाउ। सरस्वती दाइके सभटा चमत्कार व्यर्थ गेलनि। ओ आब गर्भिणी गर्भिणी नहि रहि सकली। ओहि दिन मौजेलाल झा साहित्यक शिक्षा समाप्त भऽ गेलनि। तऽ बेस श्रोतागण, ई हिनकर रचना प्रणव देवतासँ लेल गेल अछि। केहन लागल रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सभगोटाके इएह कहै छी जे सम्पूर्ण रचना पलखतिमे सुनब। पलखतिमे सुनबै तखने हिनका रचनाके सभ सभ अर्थ बुझऽमे आयत। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सभ पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।